बकरी के झाँपि के बच्चा के रखिहे। माय गे, कुत्ता उता के लख ना, आ बकरियो के लख ना। कुत्ता बच्चा की करबही? आ दूध दूध के खेबै गे। रे बकरी बच्चा के, बकरी के पोसै छै तऽ छागर पाठी होइ छै ने तऽ पैसा दै छै एक मुट्ठा, आ कुत्ता के पैसा दै छै। कुत्ता तऽ घरमे ढुकतौ तऽ हंडी तसली छुइ देतौ, आ भात रोटी खा लेतौ। कुत्ता के बपोत बुझलिही, आ दूध दूध के बदला मे बेच लेबै। कुत्ता के दूध के लेतौ? तू ही खेमे। आ तोरा देबो लोद ऊन ओद के तू होल मुँह हम नहि खायब कुत्ता दूध। तऽ तू जल्दी आबी ने, हम जाइ छियौ। हाँ जो जो दौड़ के जो। आँय? जो जो दौड़ के जो। तऽ तू भूल नहि देहन। कोन कुत्ता बानर छै से? तऽ माय गे, तऽ जाइ छियौ हम, बकरी के भागा देबो आ कुत्ता बच्चा घर मे के राखि लेबो की? देखी तऽ। आँय? तोरा कते समझा के कहबो रे? कथी कहली? तोरा कहै छियौ तऽ तू ठेंगनी तोड़ि देलकै तऽ तू तोरा कहै छियौ ने, कहै छियौ ने। कथी? जो ने बकरी बच्चा के झाँपि के रखी आ कुत्ता बच्चा के उघारि दियै, भागि जेतै। तऽ हें लागत तू फुचा के कहबे ने कही। आ क्या बेर के कहबो? तऽ कते बेर कहलियौ कि कुत्ता बच्चा के झाँपि देबो, बकरी बच्चा के भागा। जल्दी जो एहिठाम से, भाग भाग तऽ जल्दी। हमरा खाइ ले पर मारै छै बुलिया खाली गोला। भाग।